मम्मी जी। हाँ कनिया, कहू ने की भेल? देखथुन हैये, इएह भेटलैया नैहर से बड़ विदाई। भतीजा के जे उपनयन में गेल छलियै ये, ई देलकै या मरबा नीपऽ के। हाँ हाँ, बड़ नीक। ई वाला नुआ देलकै या चरखा काटऽ के। आ हैया ई पतरे सिल्क में बिदागरी के नुआ भेटल है। हाँ हाँ, सिल्क छै, बड़ नीक। झूठ किया कहबनि, 4 खंड हम नैहरे में छोड़ के आयल छियै, कियाक से अखन सब बिदागरी बिदागरी वाली आयल छै कि ने, तऽ किया केओ कहतै जे बेटी के ओते देलकै या हमरा सबके कमे देलक या। और हैया ई देखथुन, बड़ दिन से शख रहे लागल जे चानी के चूड़ी पहिरतौ, तऽ माय के कहलियै तऽ कहलक जे किया ने बना देबौ, कोन 1.5-2 लाख के होइ छै। हे देखथुन तऽ हैया 1 दर्जन ई चानी के चूड़ी बना देलक है। ई देखथुन हैया ई नथिया सेहो बना देलक है, तऽ ई सब भए बना देलक है। मम्मी जी की कहियनि, बड़ दिन से शख रहे लागल एगो राजस्थानी टीका ले, तऽ हैया ई सेहो बना देलक है। हैया देखथुन। हाँ ये कहै नहि छै सैया अर्जल भैया नाम आ ऊँच कऽ देलनि बाबाक नाम, से वाला पैर करै छी। ऐं खेबै ग ओ साउस के जे नहि बुझै छै, जे मूर्ख रहै। जे पद से अखन अहाँ गुजरि रहल छी से पद हम छोड़ि बैसल छी, तऽ सिखेबै ग ओकरा जे अहाँके सिखल माने। बियाह मे तऽ सब शौख अपने हम पूरा केलहुँ, एगो नाकक छक देल तऽ पारे नहि लगलै। कहाँ सप्ताहे सप्ताहे नैहर जा जा कऽ भरि आबै छलै सब चीज, आ कहाँ दन भैया देलक आ माय देलक, कहलकै जे